भेलै यौ, भेल छै छै, 5 मिनट आओर लगतै सीझैमे, बुझलियै? 5 मिनट आओर लगतै। हँ, मटन छै ने, मटनमे जे छै से टाइम लगबे करै अपना छै। सब गलती के लिए लोहिया बना ने। हँ, ई सब कुकर के चीज। ई देखियौ ने, टेस्ट कऽ के केहन टेस्ट छै। हैं, ई देखबै टेस्ट सब हड्डी तब दार वाला नहीं लेंगे। देखियौ टेस्ट। सीजे के देखी ना। ग्रेवी चुआइयो। चबा के देखी ना, कनी कच्चो ठीक लागे। नहि, सीझ गेलो। बहुत अखन तक। तब तो पानियो पड़तो बुझा रहल। रस मोटा गेलो, रस मोटा गेलो। रस। बस से निकलै। फेर पानि डाल। बहुत टाइम बचल छै। One hour later. भऽ गेलै यौ। भऽ गेलै, मटन बनि गेल, चावल बनि गेल छै। तो चारि आदमी छै ने, तीने गो पत्ता के लिअ लिअ। चलू, ओहि घर मे लऽ चलबै जकरा सबके। हँ, उठाउ ने, कपड़ा लऽ के आउ ने, कनि पत्ता। कपड़ा लऽ के आउ। यौ, आनि देली यौ आकाश जी। कमेंट के डिसेबल किया? आकाश जी, आनि देली। बैठू ने यौ, बैठू ना। बंद करू की? नहीं नहीं नहीं। कमेंट किया अथी कर दियो। बेकार है भैया, मैं तो कमेंट यूट्यूब पर। बैठियौ ने। छै, बनि गेल छै, आब भोजन ग्रहण करबै हम सब। आउ, बैठू अहूँ, देखियौ। देखियौ। खाना देखियौ बैठ के। की बुझाइ? हैं? यौ, ओहिमे थाली में गंदा लागल छै ने यौ, ओकरो बहुत लेप। सुंदर बन रहल पीछे है। करू ना। देखने में तो लग रहा है, मुंह से हमर सब लार टपा टप चू रहल है। कलर क्या, कलर केहन छै मीट के? कलर तो ओह, मोह मोह कलर है यार। मोह मोह ई भऽ गेल। छै, आइ हमर सबके मांस के पार्टी छै, बुझलियै? चावल। मांस आ खस्सी भात। के। यौ, चावल तऽ देखै मे बड़ सुन्दर बुझाइया। खिला खिला छै चावल। खिला खिला छै। ओ, तें तऽ खिला खिला लागि रहल। खिला नहि छै, ओ दावत वाला छै। दावत वाला छै। हँ। मांस दियौ चाय के, बहुत छै। दूर महाराज, चावल के छोड़ू ना, माउस पर अहाँ ध्यान दियौ। छिहा मांस आ चावल ज्यादा नहि दै छै। छिहा मांस, मांस दै दै के छै। ओ। खेबै तऽ अहाँ चटबै से अहाँ। तऽ चल। ओह, एहि पर जे दूटा हरियर मिरचाई भऽ जेतै। हरियर मिरचाइ आ नींबू। सोहनगर भऽ जेतै। नून। नून। प्याज गुठरी काटि लेतियै ना। हँ। सलाद की केलिए? हैं? सलाद कहाँ रखलियै? जा, सलाद ओनाहिते छै। मीट देखियौ। के लिए। मांस, मांस देखियौ, मांस के प्याज कलर। के गुठरी काटि। मांस पर कहीं फोकस करियौ, मांस पर। माउस तऽ देखते छियै। आओर लेबै चावल अहाँ? आब टेस्ट कऽ के थोड़े व्यूअर सबके देखा सकै छियै केहन बनलै हन। हैं यौ? नहि, टेस्ट आब अपन अपने सब खा के जब चेक करबै ताहिके बाद बतायल जेतै। आ व्यूअर सबके लगतै कि जे ई सब झूठ बाजै छै तब? कुछ बाजि रहल सब। हमरा जे छै से ग्रेवी कम देब आ खाली मांस देबै। एना केना होतै यौ? झोर हमरा झोरक कनि बिना आगे माउस करू। हैं, आगे कह दू। ओना हम एहन बना देलियै जे अहाँ झोरो चाटबै एकर। झोर? हँ, झोर के कलर देखियौ। कखनो कखनो अहाँ शुद्ध मैथिली बाजि लै छियै। की करबै, मिथिला के आदमी छै तऽ झोर दियौ ने। बनेलक। आब हम खायब, ताहिके बादे हम बतायब हम। सएह। खेला के बाद। ओना कलर तऽ हमरा ठीक बुझा रहल यऽ। की भेल अहाँके? पाकि रहल यऽ। अहाँके पाकैया? गर्मे गर्मे मुँहमे धरबै तऽ की होत यौ? हमरा छुबे केलहुँ हन, निकाल देलहुँ हन। हँ यौ, पाकै तऽ है। हमरा फीडबैक देब एकर। पंखा चलाउ ने यौ। पंखा चलाउ। कनि सरेबो करतै ने। हँ, कनि सरेबो करतै, सही बात। की की तऽ कहियौ माछ के बारे में। एक नंबर टेस्ट है। ये चंपारण मीट खायल छै कि नहि गए आगे? चंपारण मीट हम कहियो खेने ही नहीं छी, केना कहू खेले के पास यहाँ भी यहाँ जी। वाह, मोमो। अहाँ तऽ जगह जगह के भ्रमण केने छी। बढ़िया से चीज है। आकाश जी, सारा पहिले आधा किलो लऽ लेतौ ने, पूरा चाटि घुसि गेलियै। बनल छलै ते लाजवाब तऽ। से हाँ यौ, पूरा चाटि घुसि गेलियै ने, पूरा एते पूरी लगा देलै यौ, अहाँके अकेला के पूरी भऽ गेल। आधा तो हम सब बुझले में खत्म कर दै। से आधा जाए राखा से। भेलै यौ, यौ भेलै। भऽ गेलै, भात दे दिअ। चलू आकाश जी, भऽ गेलै। हँ, लमसम जे छै से भऽ गेल छै ने? भऽ गेल छै। लास्ट छै जे आब हाथ साफ धो कऽ। चलू, आब अहाँ सबके जे छै आब वीडियो समाप्त करू। वीडियो समाप्त करै छी आब। मिलब। आब अगला ब्लॉग में हमरा सबके जे है से अगला ब्लॉग में मिलब। मिलब। आब इजाजत दू। जय मिथिला, जय मिथिलांचल। हमर मिस्टर मिथिला ब्लॉगर्स के एगो और नया मेंबर छथि, हुनका से अहाँके हम भेंट करबाबै छियै। भेंट करियौ अहाँ सब। नमस्कार साथी। कोन चैनल के नाम? मिस्टर